चिड़ै नहि मनुख थिक। वामदेवक बहुत बात लोककेँ अजूत लगै। ओकर काज, ओकर खेनाइ आर कएकटा बात लोककेँ असम्भव लगै। नव लोक जखन ओकरा किछु करैत देखए आ सुनए तऽ होइ जेना ओ दोसर लोकक रहए। ओना बूढ़ बुढ़ानुसकेँ ओ तेना नहि बुझाइन। बूढ़ बुढ़ानुसकेँ बुझाइन जे एखन ओ समर्थ अछि आ समर्थामे लोक एहिना रहैत अछि। मुदा ई सभ मानथि जे ओ मजगूत कदकाठीक अछि, ठकरगर अछि, आलस नहि छै। आ एहि रूपमे वामदेवक चर्चा गाममे यदा कदा होइत रहै। किन्तु हम ई कथा जहिया कहै छी ओहि समयमे वामदेवक चर्चा कने बेसी भऽ रहल छलै। भेलै ई जे इन्द्रनाथ ठाकुर गाम आयल छलाह। हुनका एहन लोकक खगता छलनि जे खेती बाड़ीमे पिच्छड़ हुअए। ओना गाममे तऽ एहने लोक रहैत रहितै जे खेती बाड़ीमे लागल रहए, किन्तु से लागलो लोक सब तेना तेना रहऽ लागल हए जे सबके ओहिसँ जुड़ल नहि कहल जा सकैत अछि। इन्द्रनाथके एकदम जुड़ल लोक चाही। ई मोने मोने मानैत छलाह जे गामक स्थिति एहन छै जे जँ ओ जाथि आ केओ चाहत जे गाममे गामके हाँकि कऽ शहर लऽ जाय तऽ कोनो असम्भव नहि छै। तेँ एखन खेत पथारसँ कतबो लोक जुड़ल रहत हिनका संग अवश्य विदा भऽ जायत। इन्द्रनाथ शहर रहैत छलाह। कहियो काल गाम आबथि। गाम आबथि तऽ पूरा गामक मन जेना दोसरे रंग भऽ जाय। हिनकामे सटि जाय चाहय। तकर कारण छलै जे बहुतो गोटाके रोजगार देने छलथिन, बहुतोके आश्वासन देने छलथिन आ बहुतोके हिनकासँ आशा छलै। गामक दशा देखि भीतरे भीतरे इन्द्रनाथ बहुत आनन्दित होथि। ओ मने मने सोचथि जे गामक भूखक गाममे भूखक आदंक भऽ गेलैए। एहन स्थितिमे गामक भरे केओ नहि रहि सकैए। से सोचि हुनका अपन बचपन मन पड़लनि। ओहि समयक अपन घरक दरिद्रता मन पड़लनि। लोकक उपेक्षा मन पड़लनि। एहन स्थितिमे हिनका मन कतऽ कतऽ नहि चल जानि। गामक प्रति आक्रोशसँ मन भरि जानि। इन्द्रनाथक पिता नाम रहनि महेश ठाकुर। ई चारि भाइ छलाह जाहिमे सभसँ जेठ इएह छलाह। हिनक बाल्यकालसँ किशोर धरिक बयस गाममे बीतल छल। हिनक पिता महागरीब। हिनक परिवारमे केओ भूमि छेदन नहि करय। भूमि रहबे नहि करै। सङ्गहि पूरा परिवारमे ककरो अक्षरक ज्ञान नहि रहै। बाबेक अमलदारीसँ हिनका ओहिठाम दू चारिटा महींस पोसल जाय आ ओकर दूध बेच गुजर चलै। पूरा गाम हिनका परिवारके घसकट्टा बाभन नाम रखने रहए। ओहिना मच्छिन्द्रनाथके। एक दिन ई दूध पहुँचाबऽ सुखदेव झा ओहिठाम गेल रहथि। वएह सुखदेव झा जकर पुत्र कुबेर झा एखन हिनका दरबारक अव्वल मेम्बर थिक, गामक हिनक खास मुँह लगुआ, जकरामे इन्द्रनाथ सभखन सुखदेव झा देखैत आनन्दित होइत रहैत छथि। हँ तऽ ओही सुखदेव झा ओहिठाम एक दिन ई दूध पहुँचाबऽ गेल रहथि। ओहि समयमे सुखदेव झाक दलानपर केओ नहि रहै। ई दूधक डोल राखि एकटा चौकी जाहिपर कम्बल जाजिम ओछायल रहै ओहिपर बैसि गेला। कने बैसल हेता कि सुखदेव झा केम्हरोसँ अयला आ हिनका जे फज्झति कयलनि से पूछू नहि। डेंड पकड़ि कऽ तेना ने चौकीपरसँ उतारलनि हिनका भेलनि जे बाँहि टूटि गेल। पूरा आँखि नोर भरि गेलनि। मन भेल रहनि जे दूधक डोल लऽ बिना दूध देने विदा भऽ जाथि। मुदा ओ सुखदेव झा ताबते दूधक डोल आङन पठा देने छलाह। कनिए कालमे हुनकर नोकर हिनक हाथ खलिया डोल पकड़ा देलकनि। ई एक लेखे कनैत आङन आयल रहथि। बाबूकेँ कहलथिन तऽ बाबू उल्टे हिनके पर बिगलथिन। मुदा माय नहि। माय सुखदेव झाकेँ बहुत सरापने रहथिन। ओ अपन बाप माने हिनका नानाकेँ सेहो बड़का बड़का दुख देने लगौने रहथिन जे ओ अपन बापक शत्रु छलीह। बापक शत्रु तेँ ने एहि घसकट्टा परिवारमे बियाह देलनि जे हिनका धियापुताके लोक चौकियोपर नहि बैसऽ दैए। गामक बहुत किछु मन छनि इन्द्रनाथके, मुदा एकटा बात जे हिनका मनमे सतत बहैत रहैत छनि ओ राम बहादुर झाक ओहिठामक। राम बहादुर झा ओहि गामक सबसँ पैघ धनिक। केना धनिक भेला से ई संसार जनैए, मुदा देखावटी बड़ धर्माउ। हिनक पूजा पाठ नियम निष्ठा चर्चा सेहो इलाकामे रहै। ओ सब दिन ब्रह्म मुहूर्तमे उठथि। सूर्य उदय होइत होइत हुनक पूजा सम्पन्न। जखन हुनक पूजा भऽ जानि तखन एक सूप चाउर उठा कऽ नोकर पोखरि पर आनय। दलानसँ सटले 10-12 लगी पूब रहै पोखरि। ओकर पुबरिया महारपर ईंटाक खूब ऊँचगर चौपाड़ि बनल रहै। ओहि चौपाड़िपर चाउर भरल सूप राखि नोकर कातमे ठाढ़ भऽ जाय। राम बहादुर झा पूजा घरसँ बहरा सोझे कने काल पछबरिया महारपर ठाढ़ होथि। सूरजक प्रतिबिम्ब जे पोखरिक स्वच्छ जलमे पड़ै, ओकरा निहारि हाथ जोड़ि प्रणाम करथि, सर्व पाप हरं देवं तं सूरजं प्रणाम्यहम्। तखन उतबरिया महार देने आबथि पुबरिया महारपर। उतबरिया महा पुबरिया उतरबरिया महार देने सोझे नहि आबथि। ओहि महारपर रंग बिरंगक फूल रहै। ओहि महारके लोक फुलबरिया महार कहै। ओ अद्भुत फुलबाड़ी रहै। ओ अपन ओहि फुलबाड़ी देने टहलैत मालिकेँ कोनो गाछ तऽ कोना फूल दऽ किछु कहैत आबि जाथि पुबरिया महारपर। ओ पोखरि चारू कात महार सहित जेना बेढ़ल रहै जे केओ नहि जा सकैए। बेढ़ले टा नहि रहै, उतबारी उतरबारी कात फुलबाड़ी, दक्षिणबारी कात तरकारी आ पुबारी कातक आद्या दक्षिणसँ रंग बिरंगक लताम आ एक दू टा नारियलक गाछ रहै। उतरबरिया पुबरिया कोनपर एकटा धात्रीक सुन्दर गाछ, जाहिठाम कातिकमे सम्पूर्ण इलाकाक संस्कृत पढ़ल विद्वानके भोजन कराओल जाय। ओहिठाम चौपाड़ि बनल रहै, जाहिपर चढ़ि राम बहादुर झा चिड़ै भोज करथि। पछबरिया महार खुजल रहै, गामक लोक ओहि घाटपर स्नान करय, मुदा राम बहादुर झा तेहन ने धाक रहै जे खासे खासे लोक स्नान करय आबथि। ओना गामक पाहुन परक लेल ओ घाट बेसी खुजल रहै। हँ तऽ कहऽ लगलहुँ, राम बहादुर झा उतरबरिया महार देने पुबरिया महारपर आबथि। ओतऽ चौपाड़िपर चढ़ि आँजुरमे चाउर लऽ ऊपर जुमा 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 चारू भाग छीटथि। हुनक ई नित्यकर्म रहनि आ चिड़ैकेँ बुझल रहै। हाँजक हाँज रास रासके चिड़ै सब जमा होइ। विभिन्न तरहक चिड़ै, विभिन्न तरहक स्वर आ आनन्दित भऽ रहला राम बहादुर झा। इन्द्रनाथ बेसी काल ई दृश्य देखबाक लेल उम्हरे दऽ कऽ महीँसकेँ आनथि। ओतहि परतीमे महीँसकेँ छोड़ि अपने एकटा गाछपर चढ़ि दूरेसँ ई दृश्य देखथि। राम बहादुर झा जखन चाउरकेँ आँजुरमे लऽ कऽ ऊपर उछालि अपनेसँ छीटथि तऽ सूर्यक किरणपर चाउरक दपदपी लौक उठै। ओहि काल कएकटा चिड़ै चाउरक दपदपी संग चाउरकेँ ऊपरे ऊपरे लोकि लेबऽ चाहै। इन्द्रनाथ सेहो ओहि दिस देखैत देखैत भीतरे भीतरे चिड़ै भऽ जाथि। से एक समय बात छियै, कातिक मास रहै। ओना तऽ पूरा गामेमे किछु छोड़ि 13म मास बीतैत रहै। ताहूमे इन्द्रनाथक परिवारक हाल बड़ खराब। महीँस सब एकठाम एकदम बिसकि गेल रहै। मानू जे हिनक परिवारमे एहि मास अकाल पड़ि जाय। कएक दिन एहन समयमे एक साँझ कुम्हर तीसीक तीमन खाकऽ पानि पीबऽ पड़ै। एहने समयक भोर इन्द्रनाथ गाछपर चढ़ल ओ दृश्य देखैत रहथि। चारिटा महीँस एकटा पारी परतीपर चरैत लक्ष्मी खलीफाक धनहर दिस चल गेलै। ओही काल अपनाकेँ एकटा चिड़ै भऽ जेबाक कल्पना करैत इन्द्रनाथ चाउर लोकि रहल छल कि लक्ष्मी खलीफाक गरज सुनलक। ओ सटाक सटाक महीँसकेँ मारैत बीच खेतसँ रोमि रहल छलाह। इन्द्रनाथ गाछेपरसँ उलटि देखलनि। हुनका तऽ पथरी चमकि गेलनि। एकर बाद परिणाम कल्पनासँ इन्द्रनाथ तेना डरा गेलाह जे गाछपरसँ उतरि अन्धा गहीँ दक्षिण मुँहे भगलाह। तकरा बाद रने बने बौआइत ओतऽ पहुँचलाह जतऽ आइ छथि। कोना कोना पहुँचलाह से दोसर कथा। इम्हर हिनक पिता हिनक निपत्ता भेलासँ पूरा परिवार अशान्त भऽ गेल। माय बताह जकाँ भऽ गेलथिन। बाप एकदम गुमसुम। लक्ष्मी खलीफा पहिने तऽ बड़ आगि भेलाह, मुदा इन्द्रनाथक निपत्ता भऽ गेलाक कारणे शान्त भऽ गेलाह। थोड़े दिनक बाद सब मानि लेलक जे इन्द्रनाथ बौर गेलाह। एहि मादे विभिन्न तरहक बात उठल गेल। फेर चर्चा गुम पड़ि गेल। किन्तु आब इएह गामक लोक कहैए, इन्द्रनाथके तऽ भाग्ये ओना भगा कऽ लऽ गेलै। ठीक 10 वर्षक बाद तिला संक्रान्ति दिन इन्द्रनाथ गाम अयलाह। से तेना जेना रातिके चीरि कऽ भक दऽ सूर्य उगैए। सम्पूर्ण परिवारके इजोत कऽ देलनि। एहन इजोत जे पूरा गामके चकचौन्ही लागऽ लगलै। पूरा गाममे शोर भऽ गेलै। लोक आश्चर्यसँ हिनकर देखय सुनय, हिनक माय बापक भाग्यके सराहय, अपनाके अपनामे फुसफुसा कऽ शंका आशंका सेहो करै, कोना एहन भऽ गेल इन्द्रनाथ? ठीके कहै छै, भगवानके देबाक रहै छनि से चार फाड़ि कऽ दै छथिन। ई जाहि ठाठमे आयल छलाह से सरिपहुँ चकबिदोर लगबऽवला छलै। वस्तुतः इन्द्रनाथ पैघ लोक भऽ गेल छलाह। पैघ लोक माने धनिक, पाइवला। विभिन्न शहर नगरमे कैक तरहक कारोबार छलनि। विभिन्न ठाम अपन फ्लैट छलनि। कतेको ट्रक छलनि आ कए तरहक अपन मोटर गाड़ी। उम्हरे विवाहो कऽ लेने छलाह। बेटो-बेटी छलनि। किन्तु कतऽ विआह केलनि? कोना एतेक पैघ भेलाह? एहि सभक चर्चा तर्क-वितर्क लोक शुरूमे करए, आब नहि करैत अछि। गामक लोककेँ एहि सभसँ कोन मतलब? आब तँ गौआँकेँ इएह मतलब छै जे कोना इन्द्रनाथक कृपा प्राप्त करत। इन्द्रनाथ जते बेर गाम आबए तते बेर किछु गोटाके नौकरी होइ, किछु गोटाके आश्वासन भेटै, किछु गोटाके बेटीक बियाहमे मदति भेटै, किछु गोटाके इलाज लेल, किछु गोटाके तीर्थ व्रत लेल। धन्य धवन भऽ जाय गाम। ई सब जकरा जे भेटै से हुनक दरबारमे फैसला होइ। ठीक भिनसरे हुनक दरबार लागि जाइन। से इन्द्रनाथ जखन जखन गाम आबथि तऽ हुनकर दरबार लागय। रंग बिरंगक लोक हुनक दरबारमे लुधकी लागल रहै। सब एहि चेष्टामे रहय जे कोना इन्द्रनाथ बाबू प्रसन्न हेताह, कोना हमरा सबसँ बेसी मानताह। एकरे विभिन्न तरहक उपाय गढ़ैमे सब अपना अपना ढंगे लागल रहय। एम्हर इन्द्रनाथ तऽ अपने माहिर लोक छलाह। ओ अपन आभा पसारबाक अद्भुत कला जनैत छलाह। जखन हुनका दरबार लागय तऽ विभिन्न तरहक लोक विभिन्न बेगरते आबय, किन्तु ककरो अपने किछु जवाब नहि देथि। ई चुपचाप गप सुनैत बिहुँसैत रहथि। दोसर दिन हिनक मुँह लगुआ कुबेर झासँ लोक सम्पर्क करय। वएह लोकके कहै जे की भेलै। कखनो कखनो ककरो ककरो किछु पुछियो देथिन, कथीमे पढ़ैए? मैट्रिक पास केलकए? धुर, ई कते पढ़ने भेलै? पढ़ऽ दियौ। पढ़ि लिखिके हमरा लग कहबै आयत। सोझे बी ए नहि, बी ए मे नहि, कोनो हुनरवला, कोनो टेक्निकल पढ़ाइ। कखनो कखनो दरबारी सभक गप सुनैत सुनैत बीचहिमे ककरो पूछि देथिन, आँय यौ फल्लाँ, ओकर घरक की हाल? लोकके की? ओ एना खेरहा शुरू करय जाहिसँ इन्द्रनाथके रुचि बढ़नि। से इन्द्रनाथके ककरो खिधांसमे बड़ रस आबनि। गाममे बेरोजगारी बढ़ि रहलैए। पढ़ल लिखल लिखब दिससँ लोक भागि रहल-ए। जकर हालत नीक नहि छलै ओकर बिगड़ि ओकर जकर हाथ नीक छलै ओकर हालत बिगड़ि गेलैए। से सुनि हिनका बड़ आनन्द होइन आ इएह आनन्द लेबाक लेल पूरा गाममे अपन पैघत्व देखाबय इन्द्रनाथ गाम आबथि। ओ जखन जखन दलानपर बैसल दरबारी सभसँ घेरल रहैत छलाह तऽ हुनका होइ छलनि ओ जे ओ जेना राम बहादुर झा भऽ गेल होथि। वएह राम बहादुर झा जे प्रत्येक दिन चिड़ै भोज करैत रहथि। आ राम बहादुर झा जखन चाउरके आँजुरमे लऽ कऽ ऊपर उछलि छीटथि तऽ ऊपर चिड़ै सब चाउरके ओकरा दपदपी संग लोकि लेबऽ चाहए। ओहि समय कएक बेर ओ भीतरे भीतरे जेना चिड़ै भऽ जाथि। वैद्यनाथ आ भीतरे भीतरे राम बहादुर झा भऽ रहल छलाह। आब हिनका अपन दरबारमे आयल लोक चिड़ै बुझाइ छनि। ककरो मुँह मैना, ककरो पड़बा, ककरो बुलबुल आ ककरो कौआ सन बुझाइ छनि। आ ओहि काल ई जतेक आनन्दित भऽ जाइ छथि जे कोनो दरबारीके कोनो आश्वासन दऽ ओकरा ओकर प्रसन्न आँखिके छीटल जाइत दानाके चुगैत चिड़ै जकाँ देखैत बिहुँसैत रहैत छथि। ओ बिहुँसैत बिहुँसैत सोचैत रहैत छथि जे गामक लोक भसि रहल हए। एहन स्थित मनस्थित देखैत हिनका बहुत आनन्द अबैत छनि आ इएह आनन्द लेबाक लेल गामो अबैत छथि। एहन आनन्द लेबाक हिनका हिनका तेना ने निशाँ भऽ गेल छनि ई सालमे 2-3 बेर गाम अबिते छथि। ओना इन्द्रनाथ गाम अबैत छथि से पूरा गाम हिनक कृपा मानैए, नहि तऽ इन्द्रनाथ सन पैघ लोक गाम किया औता? गाम तऽ हुनका गामसँ हुनका की? एखन तऽ गामसँ जे गेल ओकरा लेखे गाम सन खराब जगह नहि, तेँ शहरेमे बसऽ रसऽ चाहैए। हँ, आन बेर इन्द्रनाथ आबथि तऽ ओ अपन कोनो आवश्यकता ककरो लग नहि बाजथि। आन हुनका लग अपन आवश्यकता कहनि। आइ ओकरा पूरा केनिहार छलाह। किन्तु एहि बेर ई एकटा एहन व्यक्तिक आवश्यकता जनौलनि जे खेतीमे निपुण हुअए। तकर कारण ई छलै जे ओ दिल्लीसँ सटले हरियाणामे किछु खेत किनने छलाह जकरा ओ फार्म कहैत छलथि। ओहिमे नाना तरहक फल-फूल, तरकारी लगौने छलाह। ओहिमे किछु धान, किछु गहूम आर किछु-किछु बिना खादक उपजाबथि। आब ओ एना बिना खादके उपजल अन्न-फल खाय चाहैत छथि। किन्तु ओहि फार्मके दुरुस्त रखबाक लेल जेहन दुरुस्त लोक चाही से नहि भेट रहलनि हँ। इन्द्रनाथ ओहि फार्ममे कए गोटाके रखलनि, मुदा ओ सब कचकूल साबित भेल। ई निस्सन लोक चाहैत छलाह। कुबेर झा, हरिदेव झा आरो लोक सब कए गोटाके देखौलनि, किन्तु हिनका एकोटा पसिन नहि अयलनि। इएह गपशप चलैत रहए। दिलीप कहलकनि, आयो कुबेर भाइजी, वामदेव केहन रहतनि? वामदेवक नाम सुनते सब जेना चहकि उठल। सबके जँचि गेलै, ठीक कहैए। ओना ककरो ककरो शंका रहै जे ओ जायत कि नहि। पायक लोभक सभक आशंकाके कमजोर कऽ दै। इन्द्रनाथ अपने वामदेवके नहि जनै छलाह। ओ पुछलथिन जे के छी वामदेव? सब वामदेव परिचयमे किछु किछु बाजल। ओ, एकर माने एखनो बहुत गोटे नहि जनैत छी। ओ सब इम्हर नहि अबैए की? पूछि इन्द्रनाथ पुनः ओकर हुलिया लेबऽ लगलाह। तखनहिसँ वामदेवक चर्चा इन्द्रनाथक दरबारमे प्रारम्भ भऽ गेल। ओना गाममे विभिन्न तरहक चर्चा होइत रहै छै। कखनो चर्चा होइ छै जे गाममे एखन के सब बेसी पाइ कमाइए। कखनो इहो चर्चा होइ छै जे एखन गाममे सबसँ बेसी के खटनमा अछि। से खटनमामे नाम रहै वामदेवक। से खटनमा जे ककरो चकबिदोर लगा दै। हँ, वामदेव चर्चा दरबारमे शुरू भऽ गेल। ओहुना ओ दरबार ककरो खिधांस आ प्रशंसामे बेजोड़ छल। लक्ष्य एकेटा रहै जे कोना ककरासँ की सुनि इन्द्रनाथ जी प्रसन्न हेताह। से दरबारी सब जखन बुझि गेल जे हुनकर वामदेव सन लोकक खगता छनि तऽ कएक दिन ओकरो चर्चा चलैत रहल। ओकर बाहुबलक बखान भऽ रहल छल। ओहि बखानमे केओ कहए, एह, अद्भुत जवान अछि। सोटल साटल 5 हाथक मर्द। आ काज? ओकरामे के सकतै? एक ओकरामे कोदारिसँ 5 कट्ठा खेत उल्टा दै छै। दोसर टिपै, तेसर ध्यान खींचै। ओहि बेरका नहि मन छह, असगरे मरदरबा ट्रक भरि कुसियार लादि देलकै। चारिमके ओकरासँ कने ईर्षा रहै। ओ गपके उम्हरे झीक कऽ बाजल, हौ जी, ओ कुसियारके कुसियारो जे खाइए, दाँत छियै कि मशीन, तोरे खालमे एते गोलके सिट्ठी लगा दै छै। से तऽ अद्भुत लोक अइ। एकरा देखै छियै तऽ ठीके होइए जे लोरिक तार गाछक छड़ी बना कऽ चरवाहि करैत छल होयत। पाँचम बाजल, से बहि मनुख छियै कि की की? चारिम पुनः टोना देलकै। ओहि बखान ओहिना बखान भऽ रहल छलै। ओहि बखानके नित्य विभिन्न तरहे नमारल जाय। से ओहि दिन ओकरा नमारैत हरिदेव कहलकनि, हौ जी, से ओ काज जे करैए, मुदा ठीके खाधरो अद्भुते अछि। ओहि कालमे हैत जे ई राक्षस थिक। हरिदेवके एहि गप्प पर कुबेर झाके भेलनि जे इन्द्रनाथ ओकर खेनाइ सुनि भड़कि नहि जाथि, तेँ ओ हरिदेव गप्पके जाँतऽ चाहलनि। हौ हरिदेव भाइ, ओ काज करै छै 4 मनुक्खक आ खेतै हमरा अहाँ जकाँ? हम से नहि कहै छी, मुदा अहाँ खाइत देखबै तऽ आश्चर्य लागि जायत। आ से की हम ओकरा खाइत नहि देखने छियै? मास दिन भेबो नहि केलैए। बलदेव बाबूक भोजमे हमरे लग बैसल रहए। कुबेर झा पुनः गपके सटलनि। अरे जखन अहाँ नहि ध्यान देलियै। कुबेर एक बेरुका गप कहै छी, बेसी दिन नहि भेलैए, परुकेक छियै। मुन्नी रातक दलान पर हमसभ बहुतो गोटे रही। आङनमे चूड़ा कुटल जाइत रहै। से कहै छी खाइ पीबै दऽ कोनो बातक जिच उठलै। हौ बाबू, से 5 किलो चूड़ा लेने एलै, ओहिपर फोचहा ओहिठामसँ 1 किलो चीनी एलै आ राखि देलकै। से कहै छिअ ई वामदेवा असगरे सभटा चिबा चिबा कऽ खा लेलक, एक घोट पानियो नहि पीलक। ठीके राक्षस थिक, कए गोटे एके संग बाजल। बहरीमे ई गपशप होइत रहै आ इन्द्राणक पिता महेश ठाकुर सटले कोठलीमे जप करै छलाह। ओ आनो दिन अपन कोठलीसँ कोनो गपशप पर टोन दैत छलथिन। से ओहिखन महेश ठाकुरके रहल नहि भेलनि। ओ गोमुखीमे माला पर चलैत आङुरके रोकि टोकि देलथिन, हौ, तोँ सब ई वामदेवक चर्चा की करै छह जाइ छह? हौ, ई की खायत? कलयुगमे तऽ लोकक अतड़िए तनुकायल जा रहलैए। हौ, हम खुदी ककाक जे आँखिसँ देखने छियनि, ओ एक सोरे मड़ुआक रोटी सोहारी नहि, इएह इएह मोट रोटी से हथौआ आ 1 तम्बा हरियर मरचाइ आ तकर नून आ 21टा इएह इएह फाड़ा अचार खा गेलथिन। से कहैत कहैत बूढ़ा आरो जोशमे अयला आ आरो टोनगर भऽ कऽ कहलथिन, हौ जी सुनह, मोक्षानंद झाक श्राद्ध रहनि। ओ जमींदारीक समय रहै। 7 गामक जयबार 10 दिन खेलकै। खाजा लड्डू लऽ कऽ भोज भेल रहै। ताहि दिन ई ठुठिया नहि केहनुआ खाजा होइ आ लड्डू नहि मुँगबा। खाजाक 1 आँजुरसँ बेसी पीठ आ तकर केहुन धरिक ओख आ मुँगबा तेहन तेहन केओ केओ ओकरा कोहबा लड्डू सेहो कहै। से कहै छिअ, खुद्दी कका 65टा खाजा आ तकर बाद बुझह जे 1 सोरेसँ बेसी मुँगबा खा गेलथिन। ओहि पर मोक्षानंद झाक जेठका जमाय खुद्दी ककाके 1 जोड़ धोतीक दाम इनाममे देने रहथिन। पुरना गप बेसी गोटाके सुनैतमे नीक लगलै। मुदा केओ किछु बाजल नहि। से एहि लेल जे खुदी ककाक दरबारमे बैसल दिलीपक पितामह रहथिन। हिनक गप्प इन्द्रनाथ जीके पिता जीक पिता महेश ठाकुर कहलनि। इम्हर उमे महेश ठाकुरके सेहो बादमे ध्यान गेलनि जे हुनक गप्प दिलीपके अधला नहि लागल होइ। ओना ओ अपना अपना मने खुदी काकाक प्रशंसे केने छलथिन तऽ ओ आब खुदी काका किछु प्रशंसा गप करऽ चाहलनि। गोमुखी राखि तमाकुल लटबैत कोठलीसँ बहरेला कहऽ लगला, हौ बौआ लोकनि, कलयुगक एहि समय समर कलयुगक एहि समर्थाइमे सभक देह अंडीक गाछ भइल जाइ छै। सुनह हमर खुदी काका गप, ओ सब देवता लोक छलाह। एक बेर गप कही गप थिकै। खुद्दी काका अपन बहिनक सासुर रमौली गेल छलाह। रमौलीक श्रीकान्त झा हुनक बहिनोइ पिता छलथिन। ओ 500 बीघाक जोता रहथि। दरबज्जा पर हाथी रखै छलाह। हम देखने छी हुनका हाथीक। एह, की सुन्दर मकुनिया हाथी रहै। जिम्हर जाय दूरेसँ टना टन घंटी सुनाइ दै। दूरेसँ लोक बुझि जाय श्रीकान्त झा हाथीसँ जा रहल छथि अछि। से कहै छियह, हुनके 40 हाथक दलान बनैत रहनि। ओहि घरक बरेरी तेहन भारी रहै जे दिन भरि लोक थाकि गेल, किन्तु 20-25 गोटासँ नहि चढ़लै। काल्हि आरो लोकक जुटान करा जोगाड़ धरायल जेतै से विचारि कऽ लोक छोड़ि देल से विचारि कऽ छोड़ि देल गेल रहै। रातिमे जखन खोदी कका भोजन करैत रहथि तखन ई गप्प हुनका बहिन हँसैत कहलथिन। हुनको बहिनक गप्पसँ हँसी लागि गेलनि आ बजलथि, एहि गामक लोक मनुख थिक कि बकरी? राति जखन चढ़लै तऽ बरेडीके एक कात बहिन धेलथिन आ खुदी कका बरेडी चढ़ा देलथिन। सब बूढ़ा गप सुनि सुनि रहल छल। आनो सबके गप नीक लागि रहल छलै, किन्तु स्वयं इन्द्रनाथके गप नहि सुहेलनि। ओ बजला, बाबू, एखन खिस्सा पिहानी छोड़ू। ई खिस्सा पिहानी भेलै हौ? सएह ने भेलै हौ। हम खुदी ककाके आँखिसँ देखने छियनि। आ जँ तोरा लोकनिके खुदी कका गप खिस्सा पिहानी बुझाइ छह तऽ वामदेवो गप काल्हि सएह बुझेतह। जे ने करए ई पाउडरक दूध आ मशीनक कुटल छाँटल अन्न। बेटा गपसँ कने अप्रतिभ सन भेला महेश ठाकुर। भनभनाइत अपन कोठली विदा भेला। आन सबके तऽ गप नीक लागि रहल छलै, मुदा बाप बेटा गपमे की बजैत लोक बजै जाइत। ओना महेशो ठाकुर चुप रहैवला लोक नहि, जाहि बातके धऽ लेता धेने रहता। जाहि दिनमे गरीब रहथि ताहि दिनमे एहि चालिक कारणे कतेक ठाम अपमानित भेल जाथि, मुदा आब के अपमान करतनि? हँ, परोक्षमे एखनो लोक हुनका झोंका कहैत अछि। एखनहि तऽ आन बेटा एना कहने रहितनि तऽ आगि भऽ जैतथिन, मुदा कहलकनि इन्द्रनाथ तऽ गम खा गेलाह। एम्हर इन्द्रनाथ भितरे भितरे अपन आगू पाछू रहैत लोक पर तमसाइत अनुभव कयलनि जे ई लोकसभ कोनो जोगरक नहि। कएक दिनसँ वामदेवक गप कऽ रहल है, मुदा के छी वामदेव, केहन अछि वामदेव से देखेबो नहि कयलक। मुदा मनके जते जतैत कुबेर झाके पुछलथिन, अयौ कुबेर झा, वामदेव आइ आयत की? हँ कहलक तऽ असलमे ओकर काजसँ फुर्सत होइ नहि होइ छै। कुबेर झा चिन्ताक स्वरमे बजलाह। इन्द्रनाथ चुप भऽ गेल छलाह। ओ एकदम गम्भीर सोचि रहल छलाह जे गाममे एहनो लोक अछि जकरा फुर्सत नहि छै। से सोचैत हुनका पुनः राम बहादुर झा मन पड़लनि। हुनक एकबाल मन पड़लनि। मन भेलनि जे गामके ओहि समयमे के एहन रहए जे राम बहादुर झाक बजाहटि होइते अपन काजमे लागल रहैत? केओ नहि। ई सोचैत इन्द्रनाथके अपन हीनता बोध भेलनि आ से बोध करैत जेना क्रोध बढ़ि गेलनि। ठीके ओही काल केओ कहलकै, वएह वामदेव आबि रहल है। सब उनटि कऽ तकलक, ठीके वामदेव आबि रहल छल। वामदेव आयल तऽ हरिदेव कहलथिन, आबा वामदेव, आ कएक दिनसँ इन्द्रनाथ बाबू तोरा तकै छलथुन, मुदा तोँ तऽ डुमरीक फूल भऽ गेलह। हँ वामदेव, हँ वामदेव कहलकनि, मुदा हमरा काजसँ फुर्सत हुए तखन ने। किए, की करै छलह से? की करबै, काजक कमी छै। गाममे कोन काज छै ओ वामदेव? दिलीप बाजल। अपन स्कूलमे वामदेवो ओकरा संग किछु दिन पढ़ने छल। ओ ताही भाव संग पुछलकै, हौ दिलीप बाबू, यौ दिलीप बाबू, अहाँसँ गाममे रहितो गाममे नहि रहै छी। एतऽ काजक कमी छै? इन्द्रनाथ वाम दिस तकलनि। सोटल साटल 5 हाथक मर्द, चिक्कन माटि संग झलकैत देह। इन्द्रनाथके आँखि गड़ि गेलनि। बस तो इएह गामक लोक थिक। किन्तु तुरन्त नहि जानि किएक ईर्ष्यासँ मन भरि गेलनि। मनमे कयलनि जे कोनो हालतमे एकरा अपना संग लऽ जयबाक अछि। एम्हर कुमेर झा अपन वामदेवकेँ सविस्तार बात सुना देलथिन। जे इन्द्रनाथ बाबू ओकरा किए बजौलथिन अछि। वामदेव गपटा सभटा गप सुनि गम्भीर भऽ बाजल, यौ कुबेर बाबू, हमसभ गामसँ कतहु बाहर नहि जा सकबै। बाहर कतहु नीके ने लगतै। आ नहि जेबह तऽ गाममे की हेतह? हौ, आब गाममे खेतीसँ की होइ छै? उपजा होइ छै? कहियो रौदी दहार? कुबेर झा अपनत्वक भाव उछालैत कहलथिन। नहि होइ छै ताहि लेल अहाँ सब की सोचलियै? वामदेव बाजल। की सोचबै? आब से सोचैयोक काज नहि छै, कारण भारतमे एतेक अन्न होइ छै जे रखैके जगह नहि छै, कुबेर झा कहलथि। से जे होइ, हमरा सबके ओहिसँ की भेटैए से नहि देखबाक अछि। हँ तऽ तोरा अपन देखऽ लेल कहै छिअह, भरि साल जतेक अन्न होइ छह, की दाम छै अन्नक? हौ, किसानके अन्नक उपजा की हेतै? अन्नके उपजासँ की हेतै? की हेतै? गामक से बुझै छियै, गाममे एखन कते गोटे अपन चाससँ भरि साल खाइ छै, कारण केओ खेतपर ध्यान नहि दऽ रहलैए। कुबेर झा ओ वामदेव बीच चलैत गपके हरिदेव अपना दिस घिचलनि। हौ वामदेव, ठीके कहलथुन कुबेर झा। हौ, तोरा भरि सालमे जतेक अन्न होइ छह ओतेक दरमाहा दुइए मासमे भेटतह। अरे पाइक आगू अन्न उपजाक की महत्व हेतै? जखन अन्नसँ किछु नहि होइ छै तऽ किएक ई फारम बनौलनि हेँ? वामदेव बेहोशे पुछलकै। अरे ई पैघ लोक छथि, ई शक करै छथि, हरदेव झा बजलाह। एहि गप पर वामदेव खूब खुलि कऽ हँसल। ओकर हँसी ककरो नीक नहि लगलै, किन्तु आर केओ किछु बाजल नहि। कुबेर झा पुछलकै, एना किया हँसला? नहि, किछु नहि। अहाँ सभक गपसँ आइ कस्तूरी काका मन पड़ि गेला। हुनका एक दिन पुछलियनि, आयौ काका, अपना सभक बाधमे नकटा बटेर जे अबै से नहि देखै छियै? ताहिपर ओ कहलनि, रौ, पहिने चिड़ै सब जतऽ जतऽ सुविधा भेटै ततऽ ततऽ उड़ि जाइ। मनुख जकाँ चिड़ै घर नहि होइ छै। ओ ने रौदी आ बाढ़िसँ बाढ़िसँ वा बाढ़िसँ नहि लड़ि सकैए आ ने पालाके फाड़ि सकैए, तैँ अनुकूल स्थिति तकैत उड़ैत रहैए। आब तऽ अपना ओहिठामक मनुखे उड़ि रहल हए, तैँ आन ठामसँ चिड़ै की आयत? कहिके फेर हँसऽ लागल वामदेव। ई बेतुक गप भेलऽ। किछु बाजि लेलऽ, हँसि लेलऽ, कुबेर झा मुस्कुराइत बजलाह। मुदा वामदेव ओहिपर ध्यान नहि देलकनि। ओ दोसर दिस ताकऽ लागल। से तकैत ओ एकाएक उठि गेल। उठि कऽ गमछा झाड़ैत बाजल, एहि दुआरे बजौने रही? तखन हम चलै छी। अरे बा, जाइ छह? कतऽ जाइ छह? हरिदेव पुछलथिन। लखनदेक बाँध जोगबनी लग टूटि गेल छै। विचार भेलैए ओकरे बन्हबाक। ओतहि लोक सब जा रहल है, हमहूँ कोदारि लऽ कऽ ओतहि जेबै, वामदेव एकदम सहज भेल उत्तर देलक। बाड़ीमे चलैत गप-सप इन्द्रनाथक पिता महेश ठाकुर सुनैत छलाह। हुनका कएक बेर उत्तर देबाक मन भेल छलनि, किन्तु किछुए काल पूर्व इन्द्रनाथक गपसँ तेना अप्रतिभ भेल छलाह जे मनकेँ जतने छलाह। मुदा वामदेव जखन लखनदेक बान्हक बान्हबाक बात कहलकै तऽ नहि रहल भेलनि। कहलथिन, लखनदेसँ जे पानि अबै छै ताहिसँ तोरा ताहिसँ मात्र डोरे डूबै छै। आरो वामदेव, ताहिसँ तोरा की? तोहर तऽ एको धूर ओहि बाधमे नहि छौ। यौ महेश काका, अहूँ तऽ हिनके सब जकाँ बाजऽ लगलहुँ। यौ, हमर नहि अछि, मुदा ओहो हमरे गामक बात छै ने। वामदेव जेना तेना बाजल जे सबके ओकर आवाजमे आत्मबोधक ट्रांस बुझेलै। ओकर गप सुनि इन्द्रनाथ भितरे भितरे तिलमिला गेलाह। हुनका भेलनि जेना ई वामदेव हुनकर अपमान कऽ रहल रहए। से बोध करैत हुनका भेलनि जेना ओ गाम अबितो पूरा गाम नहि आबि पौलाह। हुनका अपन मोजरमे कमी बुझेलनि। मनमे भितरे मन भितरे भितरे उदास होबऽ लगलनि। इन्द्रनाथक मुँहक रंग देख कुबेर झा वामदेव पर तमसाइत कहलथिन, सुनऽ वामदेव, इन्द्रनाथके ओतेक समय नहि छनि जे बेर बेर तोरा बजौथुन। स्पष्ट बाजह, की करबह? है रे मर्दे, एते पढ़लहुँ लिखलहुँ तैयो नहि बुझै छियै? कहि कऽ हँसऽ लागल वामदेव, से खुलि कऽ हँसल। हे, हँसऽ आ कि बाजऽ? एहिबेर कुबेर झा डपटैत कहलथिन, हे कुबेर झा, एना डपटू नहि। अहाँ चिड़ै आ मनुखमे अन्तर नहि बुझै छी तऽ हम की करी? कहैत वामदेव विदा भऽ गेल।